बीड़ी पिए वाला सबके लेल खुशखबरी आ सिगरेट पिए वाला सबके लेल दुखखबरी। तऽ हँ, अहाँ सब तऽ आब सिगरेट पिए छी, सिगरेट पिनाइ छोड़ि कऽ आ बीड़ी पिनाइ शुरू करू। ओतबे नहि, जे भरि दिन गुटखा फाड़ि फाड़ि कऽ मुँहमे ढारैत रहै छी, ओकरो सबके लेल दुखखबरी। गुटखा उटखा या सिगरेट पर सीधे 28% से बढ़ा कऽ 40% टैक्स लगा देलक 1 फरवरी से सरकार। आ ओहिठाम ओहिके विपरीत जाहिठाम बीड़ी पर 28% GST लगै छलैए, ओकरा घटा कऽ 18% कऽ देलकै। तऽ बीड़ी पिए वाला सबके खुशखबरी भेलै कि नहि? अभी मजा आएगा ना भिड़ो। लेकिन जे सब हमरा जकाँ बीड़ी सिगरेट तम्बाकू गुटखा तुटका कुछो के नहि सेवन करै छी, ओकरा कोनो टेंशन लैके जरूरत नहि, ओकरा लेल नहि खुशखबरी अइ नहि दुखखबरी। तऽ चलू आब कनि फरिया कऽ बात कऽ लै छी। फरिया कऽ बात ई कि जे GST tax छलैए लगै छलै वस्तु पर, तऽ अधिक से अधिक एहिसँ पहिले 28% टैक्स लगै छलै। कोनो चीज पर अगर हाईएस्ट टैक्स लगतै तऽ 28%। लग्जरी सामान जेना शराब सिगरेट इत्यादि, जे स्टैंडर्ड गाड़ी महगा गाड़ी सब अइ, जाहिपर अमीर लोक सब जकर सेवन करैए, ओहिपर अधिक से अधिक 28% टैक्स लगै छलैए। दूगो चीज डीजल पेट्रोल पर टैक्स नहि लगै छलै, GST से बाहर छलै, आ GST मे बाहर छलै तैं ओहिपर 52% टैक्स लगै छलै, लगभग 50 से 52, हर राज्यमे ओना अलग-अलग किछु फर्क भऽ जाइए। किएक तऽ GST के दायरामे जते चीज अबै छलै ओहिपर अधिक से अधिक 28% टैक्स लगै छलैए। डीजल पेट्रोल GST से बाहर छलैए, ई बात पहिलुका छलैए। लेकिन जे नया संशोधन भेलैए 25 मे तऽ GST के, तऽ ओहिमे कऽ देलकैए कि लग्जरी सामान पर 40% तक टैक्स लागि सकैए, बाकी जे जनरल सामान अइ ओहिपर 28% के अंदर अंदर टैक्स रहत। 1 फरवरीसँ ई लागू भऽ गेल। 1 फरवरीसँ लग्जरी सामान जेना सिगरेट या तम्बाकू से बनल जे सामान अइ, जेना सिगार भऽ गेल या गुटखा उटका भऽ गेल या महगा गाड़ी भऽ गेल, कार उर सब, ई सब, एहि सब पर 40% आब GST लागत। तऽ जे सब लग्जरी सामानके उपयोग करै छी, उपभोग करै छी, ओकरा सबके चिन्ताके विषय। बाकी जे सब एकर उपयोग नहि करै छी, उपभोग नहि करै छी, ओकरा सबके टेंशन लैके कोनो बात नहि।